हेलो। हाँ हेलो, बोलने के की भेलो? जानू, हैप्पी न्यू ईयर। अंडरवियर? ये कोन अंडरवियर? ओहो रे, अंडरवियर नहीं कहै छियौ, हैप्पी न्यू ईयर। हाँ हाँ, पहिर के आयल छियै अंडरवियर। हे भगवान, एकरा हम कहै छियै हैप्पी न्यू ईयर आ ई छोरा बेर बेर हमरा कहै छै अंडरवियर अंडरवियर। ई तऽ हमरा सनका गे दे। हम तोरा सनका देबौ कि तू हमरा सनका देबे? ऐं गे, दारू तऽ कहिया ने बंद भऽ गेलै और तू अखन कहै छै आनै लए बियर। गे बियर कतऽ से आनियै? बाप रौ बाप रौ, टाटी वाला, तू हमरा सनका के छोड़ देबा रे। सुन, तू हैप्पी बुझै छै? हैप्पी? ओ हिप्पी। गे पहिले जे मौगी सब कटा के चलै छलै हन, ओ तऽ आब बंद भऽ गेलै आ झूठे के हिप्पी हिप्पी केने छै। हो दैबा, हो दैबा। हे, आब जे तू हमरा सनकेला तऽ कपार के हम फोड़ देबो, नहीं तऽ एक बेर में आब तू समझ जो। तऽ समझा न गे, हमहूँ तऽ समझैये ला तखन से एते बतियाल छियो। ने तो हमर बात बुझै छै आ ने हम तोहर बात बुझि पबै छी। चल बुझा बुझा, की कह चाहै छै तऽ कह। बौआ, आखिरी बेर सुन ले, नव वर्ष मंगलमय हो। ओ नव वर्ष मंगल के छै गे? तऽ हम कहाँ बुध के कहै छियो? हमहूँ तऽ कहै छियै मंगले के छै। ई कोन समझाबऽ वाला बात भेलो? हाँ रे टुनकी वाला, आब तू एला लाइन पर। आब तू सुन, नव वर्ष के हार्दिक हार्दिक शुभकामना। ओ मनोकामना। देखहक, एते देर से अंग्रेजी में इएह बात के ओझरेने छै। गे मैथिली में कहने रहिते तऽ एते बात नहीं ने ओझरैतै। चल तू नहीं कहले, लेकिन हम तोरा कहै छियौ कि 2019 नव वर्षक हार्दिक हार्दिक शुभकामना आ इएह वर्ष में पूरा हेतै सबके मनोकामना।